की बात गे की हमरा रोकला रास्ता पे की बात जिया प्यार करी तिया पुछली हमरा से जे की बात है कथी ला प्यार करी तू हैं? फोन करे छो दू दिन से पर फुटा तो तोहर फोन केना उठबै ए, कहै छौ ना छोड़ देला गे कथी के साथ में छोड़ देबो उतरि देबो पोखरी में उतर के देखै छो रास्ता पे छट नहीं हटबो तो की करबिही कहै छौ ना हटे गे ना चल यहाँ से तोरा एहन कते गेला कते कथी कहबी एहन एहन कते गोरे कते ए। कोच दबा के मार दो हमको फुटा तोरा तू कथी समझ गेली आ तू कथी बुझली अपने आप के ना बाप गे आ तू अपने आप के नवाब समझै छी रास्ता पे छट नहीं हटबो रास्ता पे तू बात कर दे हमरा ए बात कर दी छोड़े ला फट हाँ तार मत करी मुंह नहीं कर तू हमरा कथी करबी तू बता ना कथी करबी तू हमरा के बुझै छी अपने आप कथी समझलही तू केकरो प्यार करके बर्बाद कर देबी तू कथी समझलही अरे कोन प्यार नहीं करै छी अब जहिया कर छले तहिया अब हमरा नहीं चाही तोरा एहन अथी लड़की की कहलियो दिना कि हम तोरा बगैर मर जेबो तोरा से पर मत अब भी कथी भी कथी तोरा ए, तू अच्छा कोन लड़की आ गेलौ देख ज्यादा होशियार बन रहे बन रहा होशियार हां हाँ ते पे मार के फेंक देबो तो मार देना मारे के ना तू की कर दे ए ऐसे छोड़े छोड़े कछो नहीं छोड़बाऊ तू की करबी छोड़े ना देख कोई देख ले को तो बढ़िया बात नहीं हो कह दे छियो हमरा रास्ता के? पे से छोड़ ओ दिने डर निकल। लागलो नहीं जबो रे कतौ नहीं जबो नहीं चली ना हैं? अगर अपन तू जिंदगी सही सलामत चाहे छ ना तो बच के रहिया तू हमरा से नहीं तो कहियो मारल जेबा हमरा हाथे बुझ गेला ना तू बुझली आज दिन के बाद नहीं ना अभी गए हैं तू हमरा मार देबी चाहे कुछ हम तोर पीछा नहीं छोड़े वाला छियो तोहर दादा के बोलबा के ना बोला लिहे के भाई के छोड़बो नहीं तोरा की तू की करे छो हाय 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 तोरा मार छिया हाय हाय मगर रोका के मार छिया के घुसी दया हां हाय तोरा मार छले भैया तोरा मार छलिया पागल लगा भावा छिया हाय कान खोल के सुन ले तू आइ तऽ तू बचि गेला लेकिन आइ दिन के बाद कहियो तू हमरा टकरेला तऽ जिंदा नहीं छोड़बो जिंदा काट के राखि देबो काट के तोरा हाथ बुझ गेला ना भैया ई छोरा अहाँके किया मारे छल एकरा से की मतलब है अहाँके ई तऽ गाँव घर के एक नंबर के लफो छोरा छै हम एकरा से प्यार करे चाहिए हमरा से प्यार करे प्यार अहाँ एकरा से प्यार करै छियै हे भगवान हाँ ये केहन अहाँ छियै अहाँ तऽ सब दिन पढ़े लिखऽ जाइ छियै अहाँके बाबूजी कहैत रहे हमर बेटी पढ़े है लिखे है हमर बेटी पढ़ लिख के कुछ बनत आ यहाँ पढ़ाई के नाम पर इहाँ करै छी रासलीला आइए नहीं भौजी हम मतलब विश्वास केना है यहाँ पर आ यहाँ पढ़ाई लिखाई छोड़ के छोड़ छोड़ मोरा के चक्कर में पड़ल छियै हाँ? नहीं भौजी पढ़े जाते चले तो कर फटवा रोज पीछा करे चले हम एकरा से बात नहीं ताहि दुआरे ओकरा जाल में फंस गेली फंस गेली ओकरा जाल में केहन छियै शरम आबे के चाहिए हम ओकरा बगैर नहीं जीवे भौजी बहुत अच्छा प्यार छै हम ओकरा से। अहाँ के गला देख के मार छै ओकरा में बिया कहै छै ओकरा बगैर नहीं जी सकबै केना मार छै पटक अगर मार दी तब आय मार दीते तो निमन होती के मर जेते तो सही। मार दी त निमन होइते चुप रहो आ प्यार व्यार के भूत अपन माथा से निकालो जाओ पढ़े लिखे पर ध्यान दियो गई दैया के दैया बुझ केहन केहन हो है आइ काल्हि के धिया पुता सब मतार बाप भेजे है कि हमर बाल बच्चा पढ़े गेल है आ ई त दोसरे रसलीला करे खेला करे ई पढ़े नहीं गोर चलि अबै है कह त गे बुढ़िया छ गे गे बुढ़िया जा देख देख आ आ बाप रे मारे तुम्हारा सोजा हम जबा कऽ देबो तोरा जबा हे कऽ देबो अखन यो कहलिए कि देखियो ना दिन पर दिन हमर भाग। ठोर किया कारी होल जाय है तऽ ठोर कारी नहि हेतै तऽ की हेतौ आँय? और बीड़ी पीही ना मुठा के मुठा आँय? बीड़ी पीबही तऽ ठोर कारी नहि हेतौ तऽ उजर मारलिए कथी ला से नहीं हमरा समझ आयल मारलियौ कथी लए छोड़ी कहाँ गेलौ गे छौरी छोड़ी कहाँ हौ हम की जाने गेलिए कतऽ गेलै से हम की जाने गेलियै आँय? घर में घुसियल रहै छी आ कहै छी हम की जाने गेलियै तऽ घर में हम रहै छी तऽ उ गेल होतै कोचिंग पढ़े हाय कतऽ जाहे नहि जाहे तोरा कोनो पता नहि चलै छौ आँय हमरा कहि के जेतै तब ने हम बुझबै कि कतऽ गेलै नहि गेलै चुप आँय कहि के कतऽ गेलै से आबै हुरपटि दै है हमरा बूढ़ भेल जाइ छै नाक लगले छै ओ अपना शौक सिंगार में लागल रहै छै आ बेटी कतऽ गेलौ नहि गेलौ कोनो पता नहि आँय अगर दिन समय खराब छै कतऽ की हेतै नहि हेतै आँय कतऽ भऽ के रहबे कुछ अगर भऽ जेतै तऽ से तऽ अहाँ सही बात कहलियै दिन समय ओनाहु खराब चलै है तऽ मुँह की ताकै छिकै अच्छा जाइ छी जाइ छी जो खोज ले आ जाइ छै खोज ले जो खोज ले आ। ठीक छै। बुझक तऽ सब घर में घुसियाल रहैया हैं, आ बेटी कतऽ गेलै कोनो पता नहि हैं। एहि बुढ़िया के तऽ भेजलियै हन खोजै लए हैं। आ ई हमर भुटिया पुतहुआ कहाँ यऽ, कहाँ यऽ भुटिया पुतहुआ? एकरो हम देखाइए दै छी एखन। देख, घरमे नहि है, घरमे नहि है, कहाँ गेलै, कहाँ गेलै? हैं, खाली भेट जाए तकर बाद हम देखा दै छी। यूट्यूब छौरा छोरी वाला फिल्म दीजिए ना। हाँ बाप रे, कतेक सुंदर देलकै छौरा छोरी, कते बाप रे कते सुंदर से नाच करै छै। आहा बाप रे बाप। अरे तोरी बहिन, या देखा कई भुटिया मौगी के। हाँ, ई छौरा छोरी वाला फिल्म देखते। ए हाय हाय, उठलो वहां, उठलो वहां। हाय हाय, पहले बाहर निकलो। बाबूजी बाहर निकलो पहले। तोरी बहिन, छौरा छोरी वाला फिल्म देखे में होइया। हाय, आ गीत सुनब से नहीं, एखन दशहरा आबै वाला छै। बाबूजी से नहीं सुने नहीं छलियै। मलिया के बेटिया मलिया माला लेने ठार, ई वाला गीत नहीं सुनैया। बाबूजी सुनथिन ना, नेटवर्क धर भाग, नेट नेट नेटवर्क धर, नेटवर्क धर। चल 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 मौगी, भुटिया नहीं चल गई। हाँ, सही में कह के भुटिया मौगी के खुटिया में घुट्ठी में बुझ रहल छै। हाँ, सएह है एकर। बूढ़ छन के बूढ़ के झड़ छन के एना को के पुतहु के मारतै। मारि देब हम अखन ते। हाँ, कहाँ गेलै ये हमर बेटी ये, कहाँ गेलै? हम की जाने गेलियै, हम की जाने गेलियै, हम की जाने? मारि के हम सोजा में राखि देब अखन। देब घर में घुसियाल रहै छै, दोगे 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 सने सने छड़ा छड़ी वाला फिल्म देखे में होइया। हाँ, हमर बेटी कतऽ जाइ है नहि जाइ है एको बेर ख्याल राखै छै यहाँ से? तऽ हम की जाने गेलियै, काल्हि के छल हम पढ़ै लए जाइ छी। पढ़ै लए जाइ छी? हाँ, कखन एलै पढ़ै लए? हाँ, अखन तक एलै तऽ कहाँ रहि गेलै, कहाँ रहि गेलै? आब जाके ख्याल आबैया से कतऽ रहि गेलै, नहि रहि गेलै। जर ज्वाइन हमर बेटी या कुछ भऽ जेतै तऽ अहाँ सब रिक्स लै छी? बाबूजी तऽ हम घरमे छी तऽ हम रिक्स केना लऽ लेबै? है तऽ किया नहि ख्याल राखै छै ओकरा पर? है, कतऽ जाइ है नहि जाइ है एको बेर पूछै छियै? तब बाबूजी हमरा से पूछ के थोड़ा जाइ है, हम सब तऽ बुझै छियै पढ़ै लए जाइ है ना। हाँ, हम सब बुझै छियै पढ़ै लए जाइ। लपर लपर ज्यादा नहीं चाल कर। हाँ, घर अंगना के काम के करते? काम कर, काम कर। बज्जर खसि पड़ल छै, एहन बुढ़बा के बीमारी ने धोले छै जे मरि जेतै रहा, जे हम चैन से रहती रहा। है बज्जर तऽ यहाँ के खसि पड़े, अहाँ के खसि पड़े, हमरा क्या खसा? काम कऽ के राखा, हम सबके सीधा कऽ देबा सीधा। एखन ते आब हमरा ई अपने जाय पड़त ओने। बुढ़िया तऽ गेले है खोजै लए, हमहूँ देखै छियै खोजिके कतऽ आखिर ई छौड़ी या। हाँ, बुझक तऽ दिन समय खराब छै आ से नहि एको रत्ती हमर बेटी बुझैया। गे दाय, गे दाय, भरि गाँव खोजलियै आ कतौ नहि हमर दाय के पता लगलै। कतऽ खुशकी चलि गेलै से नहि जान। अगर नहि मिलतै तऽ बुढ़बा फेर हमरा 4 गो धक्का मारत। ई बुढ़बा हमरा पर लागि गेलक। ये चौरा पट्टी वाली, ये कनिया। काकी। हाँ। की बात? कहली की से हमर खुशकी के देखलियै? घुसकी के? हाँ। किया, घर पर नहीं छन से? ये नहीं है घर पर। की कहै छी, हमर बुढ़बा जे अयलै है कहाँ कतऽ से अयलै हाँ। आ 4 फैट हमरा मारलक हँ। बुझो 4 फैट मारलक हँ, कतौ नहि छौड़ी नजर आबै छै। कतऽ गेलै नहि गेलै कोनो था नहि लगल। देखलियै तऽ कनि बाजू ने। एगो बात कहियन? अरे एगो हिनका किया, सबके दूगो अपना कहू। बेटी पर ध्यान नहीं छन की? आँय, हिनकर बेटी कतऽ जाइ छन, की करै छन, किनको पता छन हिनका? से तऽ कनिया हमरा किछु नहि पता लागैया। ई तऽ भेज छथिन घर से पढ़े ला कि हमर दाय घुसकी पढ़े जाय हा। से तऽ सही बात कहै छै लेकिन कनिया। घुसकी न एगो छौड़ा के प्रेम के जाल में फसल यो। गे दैया, गे दैया। हाँ। आ ये कनिया, ई सब बात हमरा नहि मालूम, हमरा हमरा नहि पता। बाजार से आबैत रहियो तऽ देखली छौड़ा छोरी के पटकने हा, खूब मारे हा। आँय? दैया के अगर हम नहीं दैया। टाइम पे पहुंची तऽ मारि देते हिनका बेटी। ये कनिया, कहली हम की एहि दुआरे हिनका कहि देलियन कि जर जुआन बेटी छन, सुन। ध्यान रखथिन अपना बेटी हाँ, उ पर। तऽ आब अगर ध्यान- ऊंच नीच कुछ होतै तऽ कहाँ मुंह देखैथिन? कतौ मुंह देखाबे लायक नहि रहब। ये कहलहुँ कि अगर कोनो बात देखलिए है तऽ पेटे में रखब। अगर जे हमरा अरे बुढ़बा के हमरा सबके- मालूम चल जेतै तऽ बुढ़बा तऽ हमरे गंजन करते, हमरे हमरा सबके कोन मतलब है? किया हम कुछ जतै कहै केकरो? दैया गे कोन। बुझो कहली तऽ वह काना लगले, लेकिन पहले से बाल बच्चा पर ध्यान नहीं देते कि हमर बाल बच्चा कहाँ जाए है नहीं जाए है, की करे है नहीं करे है। गे दाय, गे दाय, ई तऽ उल्टी आर करै है। की बात है से दाय की भेल भौजी उल्टी करे के मन करे गेदाय गेदाय उल्टी करे के मन आरो की सब होइया भौजी माथा में चक्कर अबैया माथा में चक्कर हाँ आरो की होइया खट्टा मीठा खाए के मन करे खट्टा मीठा गेदाय गेदाय ई लक्षण तऽ ओहि औरत के रहै छै जेकरा पेट में धिया पुता रहै छै तेकरा लक्षण भऽ जाइ छै हे अहाँ ई की करबा के एलियै हमरा नाकल कटा देलियै बाप रे बाप भाई के पकड़ियो तऽ रखती रहे आ एना नहि करे के चाही अहाँके कुमार बार छलियै अहाँके करती सोच नहि आयल नीचा पर सोचलियै कुछो हमरा जा। की करा देलक रे बा की भेल यै दियादिन जी सुनू ना सुनू ना की भेल बैठू ना की बात घुसकी देखियौ ना देखियौ ना की बात कथी भेल देखै छियै उल्टी आर करै छै पढ़ै उल्टी लए करै जाइ छै छै? आ पढ़ि के एलै हँ बुझलियै आ उल्टी देखियौ किया करै छै ई काज कुमारिया उल्टी करै छै कहै छै की पुछलियै हँ तऽ जे हमरा खट्टा मीठा खाय के मन करैया माथा में चक्कर दैया हे बुझलियै भगवान, उल्टी हो करे के दैबा, मन हो करैया दैबा। आ देखियौ तऽ ई लक्षण गिरौला पाग गिरौला यहाँ साई के ससुर के पाग के माय गे माय धुर जा ये केहन घर पर छियै शरम विचार हाँ नहि ये एलै एकरा ये केहन भऽ गेल यै हाँ ये केहन छियै एतऽ तक अहाँके भऽ गेल हाँ वएह छोरा के है ना वएह छोरा के ना हाँ छौरा के हाँ कोन छौरा के ये मंगरुआ नहीं हो बदमाश छौरा मंगरवा के हाँ मतलब कि जे आवारा गुंडा जका घुमैत रहैया हाँ। ओकरे जरे एकरा प्यार के चक्कर चलैया ओकरे जरे हे गदिया गदिया बुझो। भगवान हम यहाँ के बुढ़िया गेल छल हमरा ना खोजेला हमरा बता नहीं दिस हाँ ई बुढ़िया के चचा लाज होके छै चाही। सबटा कहै छै हमर बेटी छै बेटी छै बाप रे बा एके गो इएह बेटी एकरे घर में छै आर केकरो घर में बेटिए नहि छै कोने बाप गई रे। म्या गई म्या गई की होते गई गई कोई सुनते त थू थू करते चुनल काका का जियान देते कहली भौजी हमरा माय बाप के नहीं कहबे ना तो है नहीं कहबे त कथी करबै सेव के रखबै अंडा के हैं ताकि बाद में फुटते त नाकन कटेतै हैं ई की करे त दीदी हम केना के की करबै ये से बुझियो ने ये ये। मुंह आले देख खुशकी दाय। घर में आगे घुसकी दा ये लन वा कत्तो छली गे गे कत्तो छली गे तोरा खातिर हमरा बाप मारलकौ खूब नीक से प्यार दुलार देथिन खूब नीक से कथी भेलै कनिया तरहथी पर रखने रहथिन बेटी के है कथी ला चनचनाइ छी की भेलै ये बोलू ना बोलियन की ई त नानी बने वाला छथिन ई की बाजि रहल छै कनिया अरे नानी किया बनबै हम तऽ दादी बनबै ना हाँ, दादी बने छै कने हमरा पेट में बच्चा छै जे दादी बन बेटी त छन बेटी के त नतनी होतन नानी होतन नानी गे दैया गे दैया गे डॉक्टर हमरा कटवा देला गाए गे कुलचनी गाए गे यह दिल ना तोरा पैदा कैले चलियो यह दिल ला से की होत आय पढ़ल लियो लिखल लियो कि बाप माय के नाक कटवा मन बढ़ा के ये सब रखने छथिन घर में जर जुआन बेटी के ये कनिया ये कनिया ये हम की करिए ये बुढ़वा के जे मालूम चलता है त बुढ़वा हमरे गंजन करतै ये त कथी हमरे गंजन लाओ गए। बाप रे गा बुढ़िया ए लाओ ए लाओ छोरी ये लन का वो देखो कनिया अहाँ ओ हमरे अंगना में छी हां आयल छली घुमते घुमते ओना गाय लेके आयल अखन बा बैठल छन देख भाई। खाना पीना आबे कहाँ गेल छली बे? कहाँ गेल छली तोरा चक्कर में सब गोटा परेशान भऽ गेल छलै घर के आँय। कतऽ बिना कहल किया निकल जाइ छिकै आँय। हे बाजि नहि होइ हौ देखियो हमरा तऽ कहले बिना रहलो नहीं जाइयो काका एगो बात कहियन खुशी के बात छौ खुशी के बात ई नाना बने वाला छथिन नाना बने वाला छथिन हां है ई केहन बात बाजै छी अहाँ हिनकर बेटी कुमारे में माय बने वाली छै रो भाई हां कन्या ई बात केहन बाजै छी अहाँ जे कहै छी हम सही कहै छी पूछो तऽ बेटी से पूछो गए गए बाज ना हो जाओ बाज ना हो की बात बाज रहल है ई बात सही है बोलते हाँ, कहना बाबू कथी कहना होता है कहना सही कह रहल चोरा पट्टी वाली अरे बाप रे बाप गे मगी बढ़िया। गल्ला के कत्ता गए काट के अखन जे हम राखि दै गई गल्ला न गई जखन जे हम हम पानि देबै जखन कथी ला फेंक ना नहीं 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 ला फेंक ना काट के हम काट देबै गई ये कनिया ये कनिया सुनो सुनो हे हे अरे काटला से की नहीं, नहीं। होता नहीं कनिया। चलिए की सुन हाँ। चलिए हाँ, जखन जाबै। समाधान भऽ जेतन नहीं नहीं हाँ। ई देखियो तऽ अरे हम तऽ कहै छियै जब- हसारत करवा देलक कनिया हसारत जब हिनकर बेटी ओहन भए गेल ना कटौनी कन कटौनी तऽ हम कहि जे छोरा से प्रेम करो ओकरा से शादी बियाह करवा दौ आखिर उ छोरा के है अरे मंगरुआ छै बदमाश छोरा अरे तोरी में ओए लुच्चा लफंगा के साथे प्यार मोहब्बत केलक आय हाँ आ जे कि आई ओइ के परिणाम मिललै ना कन कटा देलक ना हमरा आय उ छोरा के कमाइबो खटेबो नै करै है लफन आयत घुमैत रहै है गली मोहल्ला में हे भगवान। लेकिन हमरा तो इहो बात के डाउट या कि वो छोरा हिनकर बेटी से शादी करला मानते कि नहीं मानते। देखा लिया हम तो हिनकर बेटी के ठोर दबा के मारे छल छोरा, एका दोनों के बीच में कोई बात भेल छै त की करियन? कनिया, उ छौड़ा नहीं एकरा से बियाह करते तब तो हमरा बेटी से कोई नहीं बियाह करत। आय कुमारे जिंदगी भर बाप माई के देरी नहीं बेचला। की करू एगो बात कहियन, उ छोरा तो हमरो चिन्है है, कोनो कोनो काम कहैत रहै छलै त कहि दै छलै हन। एक काम करै छी, एना करू ना, फोन कऽ अपना कऽ हम बजाबियै कतौ। हाँ बजाउ ना बजाउ। जाओ जाओ। आ ई नहि हमरा अंगना के नाम कहबै तऽ फेर नहि उठा नहीं ये तो हिनका अंगना। आ एक काम करै छी, उ रोड साइड में बजाबै छी। कहलियै कि कहलियै बजाउ। कि ई नहि कहबै कि हम सब सब आदमी अरे माँ काकी हम बुझै छियन। बहना कनि ओरिया के बात हे भगवान, ठीक छै ठीक जी छै। अहाँ से चलि की सपना देखने चलि छलहुँ आय, कि बेटी के पढ़ा लिखा कऽ किछु बनाबी आ से देख केहन कुलक्षणी बेटी हमर भऽ गेल। नाक कान कटा देलक, नाक कान कटा देलक। हेलो हेलो, मंगरुआ बुआ यौ। के बाजै छी? चौरापट्टी वाली। ओ चौरापट्टी वाली भौजी? हाँ। की बात, किया फोन केली? कहले किछु काज छल अहाँ से यौ, कनि हाँ। हमरा चौक दिसन जाय के छल, चलू ने मोटरसाइकिल लऽ अखन कऽ। हम फ्री नहि छी कन। हे हे बौआ कहियो आर कहब तऽ हम ने, हे घुमा हे देब। बौआ ने, हे हे बड़ जरूरी काम छलै, कनि चलू ने हम कहि मोटरसाइकिल लऽ रहल छी कऽ। अखन हमरा पास के टाइम बौआ नहि ने, हे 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 भौजी ने लागब, हे चलू ना। अच्छा ठीक है, जब अहाँ जिद करै छी तऽ हाँ ठीक, हम आबै छी। तू वही रास्ता लो, रोड कहाँ साइड पे आबे के में है? वही रोड साइड वाला रास्ता पर। अच्छा अहाँ के जे घर से निकले हाँ रास्ता हाँ से हाँ वाला? हाँ, आओ। ठीक छै, ठीक आबै ठीक छी। छै, रखै छी, जल्दी आबि। ठीक। हाँ जल्दी से लऽ के बेटी की के चलो, कहलक? ओ रास्ता पर अबै छै। आबै आय। हाँ हम निकले छी सब, जल्दी से चलू आउ। चलू कनिया, हमहूँ सब आबै छी अहाँके पीछे। चलू ना गे, हाय, चल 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 रास्ता सब लऽ ले, रास्ता सब ले, चल चल चल। जा जा जा। ओ अहाँ भेंट कर रहल छी, अहाँ कोन काज बाजू ना। नहीं कहले अपने घर जल्दी में छी, बैठू चलू। अरे जल्दी में किया, गाड़ी तनी लगानो, गाड़ी लगानो। अरे भौजी हमरा पास समय लगानो नहीं है, बस 2 चलू। मिनट झोरा लगाबै छी, 2 मिनट 2 मिनट। दो तोरी का तो ठीक है, 2 मिनट बस, किया जल्दी, लेकिन विलम्ब नहीं करब, हमरा पास समय नहीं, कतौ अच्छा, आर जाय ठीक के छै। है। अरे बाबूजी! जा जा जा, ई की करै छै? बाबूजी! हे, अहाँ हे, काकी! जा। अरे काकी, आबू ना। जल्दी उठू ना, जल्दी उठू ना। हे, ई की कर रहल छी? जा, हे, की कर रहल छी अहाँ सब? हे, अहाँ सबके दिमाग में खराब है की? दिमाग हैं? हमर खराब छै, उतार, उतार, हे? उतार ना रे, उतार ना पहिले। हे, देख लिया भौजी, ठीक नहीं कर रहल छी अहाँ। बाबूजी ठीक नहीं करै छी, तू बड नीक केने छी। रास्ता लागै हे, बड नीक तू के- कहाँ, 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 आँय? छोड़ ला। चिकन मैं गई। हे, भौजी देख लिया, बहुत बड़ा जुलूम केने हैं हमरा साथे। बने के हे, हे, भौजी छोड़। बेटी के साथे इज्जत के के छोड़ देबे बिया तो भौजी, हे, देख ठीक नहीं तू कर रहल छै। बार के ले। ठीक नहीं कर छै, आ बढ़िया भेल तोरा ली। तोरा मालूम हो ना, तोरा बाबू के मालूम चलि गेलो तऽ तोरा आर के की करतौ? अच्छा। हैं? ओ, जहिया प्यार केलकै, बाबू से पूछने देख रहियै। लिया, अहाँ सब ठीक नहीं कर रहल छी। रहियै। आँय? जहिया जे छोरी के जिंदगी बर्बाद केले, आँय, ते पूछलियै ओह। अपन बाबू से? कोनो एहिमे हमर हाथ नहीं है, खुद एले छल, हम नहीं गेल छलियै केकरो लग। ओहो। कहै छी ना छोड़ देले। कहली कथि कहली? हैं? ए देख, ठीक नहीं कर रहल छा तू। देख हमरा बेटी के तू मार नहीं सकले है। हे भौजी, हमरा जे अहाँ मार खिलवा रहल छी, हाँ। एहिमे केकर गलती है अहाँके मालूम है पहिले? अरे केकरो गलती रहौ? केकर गलती छै? आय, अरे गलती केकरो रहे, लेकिन तू हमरा बेटी के साथे इज्जत के साथ खिलवाड़ के ले। आवत है ना। हम नहीं कोनो गेल छली। चुप रहो, ई छौरी अहाँ के बच्चा के माय बने वाली है, हर दुआरे अब एकरा से अहाँ के शादी करे पड़त। हरगिज नहीं हम कह सकै छी। नहीं कह केकरो सकै और छी। वाला धिया पुता होते, अहाँ हमर नाम लगबै छी। कोना केकरो और वाला है? ए, अरे माय, देख लिया। चल, मला काम थुन गई, मला काम थुन गई, जा थुन गई। देख तू ठीक नहीं कर रहल छै। ठीक नहीं करिए। हाँ। ओइ दिन की कहली हम तोरा से बहुत प्यार कर छी, बहुत। चल तोरा एहन के 36 ले 36 गेले। सरवा कहाँ गेल हन आ से नहीं के एक भोरे निकलल हन, भंगपाक तऽ एक नंबर भऽ गेल हन सरवा, खाली टूर करै ला निकलि गेल, सभी तक नहि आयल हन, कोनो काम धाम करै ले खाली छिटकल रहल सरवा। औतै तब तऽ एते सुना बात। लगा कहो। की भेलौ, की काका, भेलौ? बहुत बड़ा जुलुम भ गेला। कथी बड़का जुलुम भऽ गेलै रे? तोहर बेटा नहीं हम मगर हुआ। हाँ। तिन्ही टोला पर सब गांव वाला बांध के पीटे है। अरे तोरी के तिन्ही टोला पर बांध के पीटे हाँ, छलै। बड बार ककरा तो रे के हमरा बेटा के हाथ चुना लगा ललवा, चुना ललवा मारा। चुना ललवा, हाँ, ओकरा तो भाई के छोड़बै नहीं, नहीं हम गोली से दाग देब तऽ फेर कथी ले। जल्दी, हमरा बेटा के भाई के जल्दी, जल्दी, मार, जल्दी आब। एते हिम्मत भऽ गेल, ओकरा तऽ हम छोड़बै नहीं। जल्दी, जल्दी, काका, हो। चल रे। नहीं, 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 भौजी, नहीं, काका, अब आओ। देखू, अहाँ सब ठीक नहीं कर रहल छी। अच्छा। जोर जबरदस्ती कऽ के शादी करवा रहल छी। की आँय, से है नहीं, हम छीने नहीं छी। आ जान पर आती के करबाबै छी हमरा। मारा फेर। मारा फेर। जबरदस्ती केला से शादी नहीं हो जाए छै सिंदूर बुझलिए ना अहाँ सब सिंदूर लू का सिंदूर पकड़ो। कि हम नहीं देबला छी सिंदूर पकड़ो अहाँ कहली ना नहीं देबला छी सिंदूर पकड़ो सिंदूर दे रुक जाओ शादी भऽ गेल ए चुना लाल बा गोली मार दे के गाड़ गोली तू हमरा मार जे बुझा ता हमरा मार कर दे। दे सबके हमरा जे बुझे तो जे हम मार देबो जे बुझे अखन हमको मार मार दिए ना की बुझे आप तो बेटी फड़ा गए था है। हमको बेटा के तोहर बेटा नहीं हो फड़ा तोहर बेटा नहीं हो हमको बेटा के फंसा लिया ये कन्या बन कते छोड़ दे के लिए ए ए कह देली हमर बाबू के छोड़े ले इन्होंने शादी ए अहाँ सब मिल के हमर बाबू के अथी करै छी दमे तऽ खोलू अहाँ सब ओहिके बाद अहाँ सबके हम बतबै छी कि कथी होइ है दादागिरी ए देखू कहै छी ना छोड़ि देले कहै छी ना छोड़ि देले सब भैया सब खोले छ तू रे हे सिंदूर भर मांग मांग में सिंदूर भर हर तू भर जोर जबरदस्ती केला से शादी नहीं हो जाइ छै बुझि गेलियै ना अहाँ सब अरे सिंदूर मांग में भारू कहै छी हरगिज नहि भरब जबरदस्ती तोरे के छै नहीं तो अखन ते बाप बेटा के बाप रे बाप नाम गान दे देले तू रे पाती पाती डाल देबो आई दुनू बाप पता ना रहा चल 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 तहिया प्यार केला तो तहिया बड़ निक लागल नै छोरी के जिंदगी बर्बाद हाँ, करे में कोनो गलती एक तरफ से नहीं रहे गलती दुनू तरफ रहे भरू पहिले हम नहीं भरब तऽ नहीं मांग भरब भरू बुझलियै आब हमर बेटी बाबूजी गलती केलक। मरसू लाठी मरसू गलती लाठी केलक लेकिन आब बियाह नहीं करबी बियाह नहीं करबी सिंदूर उठावा चुपचाप मांग भरियो ठीक नहीं कर रहल छी अहाँ जोर जबरदस्ती करबाक। ठीक ठीक करे के हर किछ नहीं होने देंगे शादी मारबो सोझे मार देंगे तने सोझे हम मार देब हम भ गेलै शादी भ गेलै आब भऽ गेलै? आब हल्ला गुल्ला नहि करू ई शादी नहीं भेलै बर्बादी भेलै बुझ लेब अहाँ सब बहुत पछताएब अहाँ सब अहाँके तऽ हम छोड़ब नहि कैसे नहि। सबसे पहिले अहाँके हम अगर एहि लड़की के कुछो भी भेलै तऽ कहि दै छी आगे पुलिस थाना सेहो छै कन्या। जेल में करब दुनू बाप बेटा के तऽ फेर कहब अहाँ कथी छै या लऽ कऽ जाओ लऽ के जाओ तो घर चलो नहीं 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 अपना घर पर लऽ चलू हाँ पहिले कोर्ट से कागज तागज बनेबै तकर तकर बाद बाद कथू होतै सही बात हां सही बात जोर जबरदस्ती केला से शादी बियाह नहीं हो जाइ छै बुझ गेलियै ना अहाँ सब बुझ गेलियै कहानी चल चल बाप रे बाप देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलियै अयो माय बाप एक बाल बच्चा लए कते बड़का सपना देखै छै आँय कि हम अपना बाल बच्चाके पढ़ा लिखा के आगाँ बढ़ाबू आँय नाम रोशन करे आ केहन केहन कुपात्र बाल बच्चा भऽ जाइ छै इज्जत प्रतिष्ठाके बारेमे एको रत्ती नहि सोचै छै आ प्यार मोहब्बत छड़ा चढ़ी वाला करे लगै छै आँय आब बुझियौ तऽ हम बेटीके पढ़ाबै छलहुँ बाजारमे शौकसँ कहलहुँ हमर बेटी पढ़ि लिखके किछु नाम कमायत आ नाम कमबैके लेखा देखियौ नाम गमा देलक ने इज्जत प्रतिष्ठा सब मिट्टीमे मिला देलक ने ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती हमर बेटी केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।